वीडियो दोस्तों माफी देखिए मांग इस वीडियो में किस तरह से गई जग्गा बंसीधर के को गाना धमकी नहीं दिया मशीन जा से रहा है। दागरा बे बे माफी मांग चल हे माफी मांग। की बोलिए बोला। जग्गा किया गाना गेली? हाँ, जग्गा गाना किया गेली? की गलती भलो? अच्छा, हमे एक बात तोरा से भैया अनुरोध करे छी, हम जग्गा गाना कहाँ गेलिए? हाँ, सुखासन में कोने कोन गाना छै हमरा तो ए गाना- तनी गाना- स्टेट में गेली रे, स्टेट मेला में। देखियो वीडियो, देखियो की हे, अगर हम गयने होबै ने तऽ हमरा तो क्षमा करही, हम गलती से हेलो? अगर हमरा मुख से कुछ निकलि गेल होबै हाँ। तऽ तोहर हेलो। अरे छौ, या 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 क्षमा के छियै? अरे या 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 क्षमा करियो, लेकिन जग्गा के गाना नहीं ने गेबी? बंसिया से मिल ले, बंसीधर, बंसीधर। जग्गा के गाना ने, जग्गा से माफी मांगे छी ने? माफी हम नहीं, हम नहीं गेबो। नहीं ने गेबी? जे कहबो ओ सुनबी ने तो फरकिया में। एकदम तोरा अभी तत्पर खड़ा छी अभी हम। तू सुनबी ने तो? किए ने सुनबै? दिलीप के फोन लगा। दोस्तों, ये भोजपुरी सिंगर बंसीधर चौधरी को जिस तरह से लोग कहीं बीच में पकड़ के पिस्टल दिखाकर धमकी देकर माफ़ी मंगवा रहे हैं, ये कहीं ना कहीं भोजपुरी के लिए बहुत ही दुख की बात है। आपको क्या लगता है, ज़रूर बताओ। इस वीडियो को शेयर करें और बंसीधर चौधरी का मुझे इंटरव्यू लेना है, अगर नंबर होगा तो ज़रूर बताएँ।